नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला और हम छी मार्फा विलेज के गेट पर। और देख लियौ, ई रास्ता जाइ छै जॉमसम के ओर और ई रास्ता अहाँके सीधे ततो पानी होइत अहाँके जे छै से पोखरामे जोड़ै छै। तऽ आब हम जे छै से अहाँके लऽ कऽ चलि रहल छी, घुमाबै छी मार्फा विलेज। ई मार्फा विलेज अहाँके एप्पलके लेल बहुत जानल जाइ छै पूरा विश्वमे। एक बेर अहाँ देख लियौ बोर्ड बोर्ड ओ जे बोर्ड छै ओहि बोर्डपर लिखल पढ़ियौ। तऽ चलू आब लऽ कऽ चलै छी मार्फा विलेज और ओहि दने हमसब फेर एग्जिट हेबै। ई पूरा एकटा छोटका गाँव छै और ई गाँव जानल जाइ छै मार्फा विलेजके नामसँ। बहुत यूनिक गाँव छै और हमसब मुक्तिनाथके दर्शन कऽ कऽ वापसी जॉमसममे स्टे भेलै लास्ट नाइट और मॉर्निंगमे निकललियै। मॉर्निंगमे निकललाके बाद हमसब जे छै से अहाँके आगाँ बढ़ैत एलियै और एकटा गुम्बा कऽ कऽ जगह छलैए जे लेक छलैए, ओतऽ लेक विजिट केलियै। और आब अहाँके हम देखियौ तऽ इसकुल छै विलेजके और गाँवके आबादी बहुत जादा हमरा नहि लागैए हेतै, किएकि एकदमसँ किनारा किनारा हमसब एना कऽ कऽ निकलबै, बस एतबी दूरमे जे छै से। आब देखियौ एंट्री लऽ रहल छियै और एक्चुअली ई पूरा गाँव बुद्धिस्टके लेल जानल जाइ छै, जादातर बुद्धिस्ट एतऽ रहै छथिन। आओर पता है अहाँके सेबके चाय सेहो बनै छै और हम देखने छलियै एप्पल टी कऽ कऽ लिखल छलैए किछो जगह जगह पर। अहाँके देखियौ हैया एगो बुल देखियौ सामने एकदम नजदीकसँ ओरिजिनल। और ई गाँवमे घर सब देखियौ, बस इएह गली छै और इएह गली दने अहाँके जायके रहै छै। इएह गलीमे लोक आबि कऽ फोटो सब घिचाबै छै मार्फा विलेज कऽ कऽ। काफी लोग एतऽ रहै छै, होटल वगैरह छै, स्टे कऽ सकै छी अगर अहाँ आबै छी आओर अहाँके इच्छा अइ जे एहिठामके बारेमे जानी रुकी, तऽ अहाँ एतऽ आबि कऽ रुकि सकै छी। माइंड your head, मतलब अपन माथाके ध्यान राखू। देखियौ केना कऽ। और हमरा लगैए ने ई ओरिजिनल खाल छै, खाल जे देखा रहल ओरिजिनल। इएह रास्ता छै, बस ई रास्ता होइत और ई जे झण्डा अहाँ देख रहल छियै ने, एहिमे ने बुद्धके मन्त्र लिखल रहै छै, तऽ ताहि दुआरे लोक शुभके शुभ। नमस्ते सर, यहाँ पे सर घूमने के लिए क्या क्या है? बस ये रास्ता ही है या और भी कुछ है यहाँ पे? हाँ, एक इसके तो बारे में टेम्पल। मेरे को भी इतना मालूम नहीं। ओके। मैं भी फर्स्ट टाइम हूँ। ओके। इधर जो इधर का लोकल बाशिंदा है, जी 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 उन लोग को पूछेगा तो जरूर पता चलेगा। जी जी। दूर दूरसँ लोक आबै छै अलग अलग। अच्छा, ई फल बैसैके लेल यूज कयल जाइ छै, मानऽ पड़तै शौक लोकके। और देखियौ एकदमसँ ओरिजिनल बुल गली छै, टूरिस्ट वगैरह आबै छै सेहो। नमस्ते भैया। अच्छा, यहाँ पे ये टेम्पल है? ओके, किस चीज़ का टेम्पल है? बुद्धिस्ट, ओके। मैं भी फर्स्ट टाइम हूँ सर। अच्छा, आप कहाँ से हैं आप? वो उधर नेपाल से हूँ, लेकिन नागर। अच्छा अच्छा, तो आप यहाँ पे स्टे कर रहे हो? आज रुकोगे, घूम के जाओगे? बाइक से हो? अच्छा, okay. We all are bikers here. देखियौ तऽ अथी हे ब्रो, बाइकर्स अहाँके ज़्यादातर एतऽ भेटत। बहैत रहै छै। आओर ई काली गण्डकीके पानि छै काफी काला। हर जगहपर अहाँके एहि जगहपर तकरीबन 30-40 किलोमीटर अहाँके पानि एहने भेटत। हमरा ई समझमे नहि आबैए एतुका लोक पानि कोन पीबै छै, ई वला पानिके प्योरीफाइ कऽ कऽ पीबै छै या की। तऽ I think देख लियौ अहाँ, ई जतेक देख रहल छियै ई सेब सबके पेड़ छै। हालाँकि हम कोशिश कयने छलियै जे एतऽ सेबके जे छै से एक आधटा फल मिल जाय, बस आगाँ एग्जिट छै। तऽ चलू फेर भेँट करब अहाँके कोनो आओर वीडियोमे, अभी तकके लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।